बहुत गोटेके मुँहसँ सुनलहुँ जे कोनो व्रत महिला लेल किएक नहि होइ छै जे पुरुषो सब रखथिन, खाली महिले सब व्रत रखै छथिन। तऽ एहिपर हम अपन विचार राखै छी जे हमरा जे लागैए, किएकि देखियौ, भगवान सबके अपन अपन डिपार्ट देने छथिन जे महिला सबके काज छियनि जे सृष्टिके आगू बढ़बैके भार हमरे सबके भेटल छै, अपने सबके भेटल अछि। तऽ अपना सब जखन सन्तानके जन्म दै छियै तऽ सन्तानके रक्षा केनाइ अपने सबके काज छी। ताहि दुआरे लागैए जे हमहीँ सब व्रत करै छियै। भगवानसँ हमेशा मङ्गल कामना करै छी जे हम जे सन्तानके जन्म देने छियै आओर पति तऽ हमरा सबके प्राण छथि, सौभाग्यके प्रतीक छथि, तऽ आओर पति आओर सन्तान लेल हमसब हमेशा ई कामना करै छी जे हम जे जेना देखैत हेबै जे एगो बच्चा गमलामे गाछ लगेतथि तऽ कतहु इसकुल जाय लागत तऽ कहत, मम्मी, कनि हमरा गमलामे पानि दऽ दिहन, हमरा गाछमे पानि दऽ दिहन। या हसबेंडे सब कोनो गाछ लगेतथि तऽ कहतथि, जहन कतहु बाहर जाय लगतथि, हे कनि हमरा गाछमे पानि दऽ देबै। तऽ बस हमरा इएह लागल जे जिनकर जे गाछ रोपल रहै छनि, जिनकर जाहिमे योगदान रहै छनि, तऽ हुनकर रक्षा करैके कर्तव्य हुनके रहै छनि। तऽ आओर नहि कोनो बस कारण कि जे हँ जे व्रत किएक, तऽ धर्म करैके तऽ अन्त नहि छै। पतियो सब तऽ कोनो कर्म धर्म नहि करै छथि, परिवारे लेल करै छथि। तऽ अगर ई व्रत करैके प्रथा अपना सबके अछि तऽ हमरा लागैए एकमात्र इएह कारण अछि जे अपना सबके सन्तानके जन्म देने छियै तऽ रक्षा करैके अपने सबके भगवान ड्यूटी देने छथि। अपने सबके बात भगवान सुनबो करै छथि। जय सियाराम, जय मिथिला धाम।